हमरा एगो झुमका बनवा दे। जा जा। कहि माय। की भेलै छोरी के? ए बाप रे बाप, हमर कनिया जे तरकारी बनाबे है काबुली चना के, जेना बुझाय के खाइते रहू। कतबो खाइ छै तऽ पेट नहि भरैत रहै है। तो भरि दिन खाइते रहू ना, अहाँ के के मना केलक जे नहीं खाए के चलते? अहाँ के हाथ में लेकिन एक बात कहू, जादू है जादू। सीधा भऽ के बैसू। हाँ। एक बार अहाँ अपना हाथ से खिया देते तऽ कते नीक रहिते। ओ हम अपना हाथ से खिया देबै? हाँ। तऽ की हेतै खिया देबै तऽ? आर कनि सोने पर सुहागा भऽ जेतै। अहाँ या लिया खा लिया। और बुझियौ टेस्टी बढ़ि गेलै। तऽ बहुते नीक लागलै ना? तऽ हम कथी कहै छी, हमरा एगो झुमका बनवा दे। जा जा। कहि माय। की भेलै छोरी के? ए की भेलै गई? की भेलियै? आँय? मन केना दिन करैया। मन केना दिन करैया? माथा में चक्कर दैया। माथा में चक्कर दैया? ए, गाय सुस बनि गेल हौ। बुझाइए भी। अयो राति तक कुछो खैबो नहि कलकी। खेल केने चना के काबुली चना के तरकारी तू बना देलही, गैस बनि गेल होते। एहिमे तेल मसाला तते गरम मसाला सब देने छी, लहसुन प्याज सब जे। आ कनी अचार दिअ ने, मन केना दिन करैया। अचार दियौ? अचार खाय के मन करैया? हाँ। आर उल्टी करे के? हाँ। कई माय के माय, ई लक्षण तऽ ओहि लड़की में होय है जेकरा पेट में धिया पुता रहै छै। आ ई तऽ कुमार बार एकरा कतौ से धिया पुता भऽ गेलै? ये ई अहाँ कथी कहै छी? हमरा अचार खाय के मन करे, अचार खाय के केना मन ये करता? कथी दुनू नैद भऽ जाय फुसुर फुसुर बतियाइ छी। रख, खानो ने तू सब हमरा खाइ देबे, खानो ने खाइ देबे। कहियौ ने, ऐसन कथी भेलै छै अहाँके उल्टी करे के मन करे, खट्टा मीठा खाय के मन ये करे? भौजी, पता नहीं हमरा उल्टी हो ओ जियो कियाइत रहै छै आ हरदम अचारे पर ध्यान रहै छै, ओतनी पर नहि, कचरियो अथी आर पर चहटगर महटगर हाँ, पर। हाँ। हाँ, आ लागैत रहै छै माथा में चक्कर चहटगर दैत। मोटगर पर ऐ! खाय के मन करे। की भेलै? कथी का फुसुर फुसुर नैद भऽ जाय कहै छी? यौ, पेट में कीड़ा उड़ा है? कीड़ा उड़ा नहि छै। अहाँके बहिन कहैया हमरा माथा में चक्कर अबैया, उल्टी करे के मन करे, खट्टा मीठा खाय के मन करैया। तब अहाँ कहियो खट्टा मीठा खाय के ई लक्षण सब तऽ ओहि औरत में रहै छै जेकरा पेट में धिया पुता रहै छै। आँ एकरा कतऽ से धिया पुता भेलै? कुमार बार छी, आइ शादीशुदा तऽ है नहि। ई लक्षण धिया पुता जेकरा पेट में तकरा होइ छै? हाँ, ओकरा होइ छै। गए की कहू भौजी? हाँ। बचियौ ना। केकर धिया पुता पेट में हो गेल? हाँ? केकरा से मुंह काला करबेन छी? बुढ़बा के हम कहै बाज छी। ना के, बाज ना के, बाज ना। की कहै कहै छी? छलियै बुढ़बा के। कहै छौ बाजै ले। बियाह शादी कऽ के भेज देथिन गाँव। रे काल मुही, बाज ना कलंकनी, कुल हसौनी। केकर बच्चा पेट में? केकरा से मुंह काला करबेन ही? कनिया। हाँ। बुढ़वा से? कौन बुढ़वा से? घंटी बुढ़वा। बाप रे माय बाप। गई माय, नाम आँय? गाँव कथी करल भेलै? ये जर जवान छोरा के छोड़ के कथी भेलै बुढ़वा के? कथी जा, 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 भेलै? जा। एते दिन से तोरा कहै छलै कि बेटी के बियाह करे, बेटी के बियाह करे, तऽ नहि एहि साल नहि कर, अगला साल करो, अगला साल नहि, अगला साल करब। आँय, आ देखबै बुढ़वा वाला ढीर पेट करा के चलि एला। बाप रे बाप, गए ये सुन रहा है हम गए या की सुनै ओ छियै? जे घंटी बुढ़वा जे बाप पितिया दाखिल लगतै, दादा दाखिल लगतै, तकरा से कहाँ दूर बुढ़वा। घंटी बुढ़वा वाला? हाँ, घंटी बुढ़वा वाला। कहा दे कहा, वो तो सी नंबर के छिहत्तरा है गांव में। आय कौन बेटी पुतोह के कड़की ने मारलकै हन? अरे उ केकरा संगे छिहत्तरा अरे है। अपना घर के तो बेटी पुतोह के छोड़बे नहीं करे है बुढ़वा, नहाइत रहे देखत रहे है। उ एक नंबर का चोर छिनार बुढ़वा है कर, उ चक्का बुढ़वा है कर। आ तकरा से गए आखिर बाप रे। बच्चा करे फसलन केना ई? आय से ई ना जाने काल मुही, ई ना जाने, ई ना जाने काल मुही। सुनबे तो निकला लोगे। ना जानो। न कतौनी भगली। हम कहै छलियै बाबूजी कल का हाँ, बियाह उठते कुछ और का का बियाह शादी कर देथिन, जर जन हो गेलै अपना घर चल बुझियौ। जाता। गांव घर में जे हल्ला होती त गांव घर के लोग की करते? अहाँ सबके जब बात के रहतियै तऽ बियाह शादी भऽ गेल रहतै का। रखथिन। रखा ना यार। हाँ। अब रखो, अब ढीर पेट से करा के देखियौ। रखा तू। नाम रोशन केलक, नाम रोशन केलक, हमर नाम रोशन केलक हन निकाल मुइया। आगे की देखै गे? की देखै ले बुढ़वा में? आय उ तऽ एक नंबर के चैत्र ही नहीं उ। कुछ भरि गाम एकरा बारे में देख फबा उड़ल है। ललित। एना करते पूछ रे, बियाह करते बुढ़वा एकरा से? करी बियाह गे? आगे बियाह कर, एकरा घर से निकाल। कर दीही। तऽ किया ओकरा रोध केलियै? आय हमें नहीं कहलिए, वो बुढ़वा हमरा लॉलीपॉप आन के दुकान से देलके रहे। देखली आय। तऽ तू बच्चा छली जे लेमन चूस बच्चा चूसै है। छली गे, लॉलीपॉप चूसै छली? बच्चा छली दूध पीबा? बाप रे बाप। आय बुढ़वा, एकरा घर से बाहर निकाल। हाँ। ई अगर घर में रहतै, या तऽ इहे घर में रहतै या तऽ हम दुनू प्राणी घर में रहबै। ई न कटौनी घिनौनी कहीं आ ई के। रहते त हम दुनू प्राणी चल तोरा जाब। से उम्मीद नहीं छल हमरा, ई उम्मीद नहीं छल का। आय बौआ, आब तऽ गलती कइए देलकै, अब की करबिही? बात के झाँपि पोति के बात खत्म कऽ दिही अंदरे अंदरे। कथी झाँपि पोति के बात गाँव घर के जे लोग सुनते तऽ तोरे उंगली बतेतौ आ अपना सबके दूर छी करतै का। तऽ कथी करी ओकरा, ओकरा कथी करी, कथी झाँपि पोति दी हम आँय? डॉक्टर से बतिया का एकरा जे है खलास करवा दही। हाँ तऽ तू करबा, हम नहि करबेबै, तू करबा, हम दुनू प्राणी क्या परबै में। डॉक्टर सब जे जाबे कते हाँ। बच्चा खास कते नहीं मांग में सिंदूर ने कोनो चीज की कथी त कुमार बारे डॉक्टरो करतै। वहे बात आँय? न है। आरो गांव में चाय चाय हो जाती। ई बात अहीं जनै छी कि घर वाला जनै है अहाँ के, तऽ ई बात तीनों आदमी के बीच में रहे के चाही है ना। एकरा छुपे छुपे डॉक्टर के पास में ल जेबै आ ओतऽ खलास करा तऽ तू ही मामला ल जा, खत्म तू कर। ही ल जा, हम नहीं ल जाइ छी घिनौनी के। हाँ। हम नहीं ल जेबै, चलिए। ई सब बात नहीं कतौ बाजी है। हाँ, हाँ, हम नहीं कहले कि घर पता के तऽ बात चलिए है, जेबै। घरे में रखिए। घर में रखिए, बाप बाप रे रे बाप, घिनौनी। जहर खिया के मारि देतौ, जहर खिया के मारि देतियौ। हैं? यहाँ दिन देख खातिर आवत गेलै गे। पल पल के जवान के लियौ। चल। चल डॉक्टर बाला। मन होइए। हाँ, की मन होइए? एगो और बियाह करे के की? है, जे मन में अबैया से बजने छै। है, है, तोहर मदकिया छियौ हम। अरे वएह ओहिना लागै छौ। गुनगुनाइत जाइ छी तऽ तोरा किया करेज फटै छौ? हाँ, एगो टंगरी तऽ है चचरी पर आ दोसर टंगरी है कचरी खाए के लिए। आँय, ऐ। शर्म नहीं लागे छौ जकरा नाती पोता रहते हुए एहन किरदारी करते हैं? है, कथी किरदारी के लिए रे? कथी के लिए किरदारी? ढोरबा बुढ़बा के जे बेटी के जे पेट कऽ देलक हन, तोहर वाला बच्चा जकरा पेट में पलै छै। है, खबरदार, कनिको शर्म खबरदार, लागै छै? खबरदार। हाँ, हाँ, है। ओनाहिते सच ना ओनाहिते करबा लागै छै, बुझलऽ कि नहि? करबा लागै छै, जे मन में अबैया से बजने जाइ छै। हमरा बाल बच्चा नहि है, हमरा नाती पोता है, सबटा घर में भरल अछि। जाइ छियै तऽ चारो तरफ से सब घेर लैया है, दूगो तीन गो नाती पोता अछि से सब घेरने रहैया। हमरा अपने बहु अछि, हम कथी लए जेबै ककरो फसबै लए? है, अपने बहु है तऽ कथी लए ओकरा से प्रेम करल केलक? फेर गलत बात, फेर गलत बात। तऽ की ई गलत बात छै? हाँ? है, ई सब बात के कहलको तोरा? के कहलको? के कहते? कहीं के बात कहीं छिपल नहीं रहे छै। पूरा गांव में सरोर भऽ गेलै हन कि घंटी के बुढ़बा के आ ढोरबा के बेटी के हाथ में चक्कर छलै आ तेकर वाला बच्चा ओकरा पेट में पड़ि रहलै। ओकरा पेट में बच्चा छै? नहीं, खच्चा छै, बच्चा नहीं छै। देख बौआ, जे बाजि देला से बाजि देला, हमर एहिमे किछु नहि छै। हँ हँ, एक दू बेर भेंट भेलैया, हँ, गप सप भेलैया, हाल चाल भेलैया। आब गप सप केलासँ यदि पेटमे बच्चा भऽ गेलै, आँय, ई तऽ अनर्थके बात छै। अरे गप केलासँ थोड़े होइ छै? आँय, ज्यादा बात के बनावा नहीं। हमरो हमरो पता छै कि कोन सा वाला गप केलहक हन, बुझलक कि नहि? तोरा बारेमे सब पता छै हमरा। मुँह नहि खोलबाबा, मुँह जे खोले लगबा ने तऽ पैर के तले से जमीन सरक जेतौ। हे, बुझलक ना? कहि दै छौ ताहि बौआ। दुआरे कहै छै, ताहि दुआरे जे जे भेलै हन से भेलै, ओ छोड़िके अपना लहक है, घरमे है, लहक है, बुला के। कथी लए ओकर अपने- जिंदगी कथी खराब लए भऽ गेलै है? कि कोन कथी हमरा करै छियै? परिवार नहि अछि अपना लिअ? है, कथी छै? एहन ओहन परिवारके छी राव, एहन ओहन परिवारके छी, एहन खानदानके छी। है, गाममे हमर नाम अछि, जेम्हर जाइ छी घंटी काका या घंटी काका आबि रहल आ छै। उएह गाँव में जे सुनता ना कि घंटी काका एहन करम हे। एहन किरदार केलकै ना, तो जूता खोल के नापि लेता। हँ, तऽ हमरा लग बाजि देला से बाजि देला, दोसर लग नहि बाजियै ने तऽ उएह जूता खोलि कऽ तोरा मुँह नापि लेतौ। अभी बुझलियै जहाक ने जे केकर मन नापे मे केकर अबैया नहि नापे। नहि, नहि, जे मन अभी मे अबैया शुरुआते से भेलै हन बजले। वायरस, वायरस शुरुआते भेलै हन। कि अभी मांगला- देखो ना के के थुथु करे है, थू थू करैया, थू थू करैया, जे मन मे अबैया से बाजि देला। हँ, कहलियौ बौआ, आइके बाद हमरा ई सब बात बजिहे नहि, बुझले ने? आ हमर एब जे उड़ेबे, हँ, तऽ कहियो तेहन लाठी मारबो दुनू टांग तोड़ि देबो, हम पहिने कहि देलियौ। पहिले तू अपन टांग बचाब, अपन पाग बचाब, है, जे जो ना। उड़े वाला छ। जो ना। हम तऽ चलै छियै, तोरा राय मसाला दऽ के जा रहल राय यऽ, मसला बहुत पछतेबा तू। खाली बुढ़वा भेट जाए तकर बाद ने घंटी के हम घंटी तोड़ि देलियै तऽ हमरो नाम मंगल। अनला नहि। हाँ मनसुखा, केकरा तकै छी? कतरा बड़बड़ाइत जाइ छै? केकरा तकबै सार, घंटी बुढ़वा के तकै छी, खरगोश दांत वाला के। एकदम सही पकड़ला तू, ओ हाइये है, इएह लायक, इएह लायक है। बाप रे बाप, केहन है रे जकरा नाती पोता रहते हुए भी एहन कर्म तोर करते। सार पतित है वो, अपनो पतित घर में है। देखै छी बेटी पुतोह के केना निहारत रहै है, एक नंबर के छिछोरा। तैं तो सार के घर में बास नहीं होते, नी ओनी बोआल घुरैये। आ कहा दुन हमरो बहिन के ओ छौरी सनिचरी जे है करिकबी कर लुठी भी, तकरा ढीर पेट कऽ देलखिन हन। बाप रे दैव रे दैव, इएह बात सोच के तऽ हम परेशान छी। अब विवाह मिललो था रास्ता पे हमरा। कता कता? अरे अपना उ जे है ना टिन्ही टोला के जे रोड छौ, हाँ। एक पेड़िया वाला, वहाँ पर। बुझही त ई बात पहिले तू हमरा किया नहि कहल? सार के करेजा के बत्ती हम तोड़ि देबै बुढ़वा के। एमरे ओकरे हम खोजि रहल छियै कि आखिर बुढ़वा छै कहाँ। खाली ओ धरा जाय तकर बाद देखियौ ओकरा हम की करै सब छी। बात हम कहलियै मंगला, हमरे ऐंठ के कहैया। हम कहलियै जा ना तोरा टंगरी सम्हाल ला बचा ला, तोरा पाग तऽ उड़े वाला छ। कहलकै हमरा के की कहत, के कहत ओकरा, हम तऽ एहन तेहन कऽ देबै से हमरा ओकरा कहै खाली छलै। भेटे दही तकर बाद देखबै छी ओकरा के की करतै से। ओहन ओहन के ना तऽ नहि कुछो एना तऽ ओ अपना जबरदस्ती ओकरा घर पर बैठा दे, अपना बहिन के बैठा अरे दे। हमर बाबू गेलै हन व्यवस्था करे, अगर ओकर व्यवस्था लगलै तऽ ठीक है, नहि लगलै तकर बाद तऽ बुढ़बा के जे हेतै से हेबे करतै। आ छोड़ियो के हम घर में थोड़ी रहा देबै, ओकरा कुट्टी कुट्टी काटि के घर में गाड़ि देबै तऽ घर से बाहर देखी निकालि मारे से कुछ नहीं होता, मारे से तू जेल चल जेबा, तोरो जिंदगी खराब हो जेतो। मारी तारी खून खराब आते दूर रह, सीधा ओकरा हाथ पकड़ बहिन के ओकरा घर पर जाके बैठा दी, बात खत्म। सीधा समाज तोरा साथ में छौ। सही बात होइ छै। चलिए कि नहीं, ओकरा लेकिन घर पहिले बैठा हमरा दी। बुढ़वा के पहिले पिटबो तकर बादे हमर मन शांत होतो। जब तक ओकरा पिटबो तब तक हमर मन शांत होय वाला नहीं छौ बुआ। ठीक है, बुझलिही? एमरे आ रहल हम बुढ़वा। अच्छा ठीक है, खाली हमरा बुढ़वा से भेंट होय ना तकर बाद हम देखबै छी। ठीक। की कहियो माय, हमरा तऽ माथा नहि काज करैया। बुढ़वा के कहै छलियै जे बेटी के शादी बियाह कऽ देथिन, अपन सासुर चलि जेतै, आ से बुढ़वा हमर बात नहि मानै छलैया। आ कहाँ से ने कहाँ से मानो न ढीर पेट करा कऽ चलि एलैया। गाँव के लोक सब तऽ चले नहि दै छै। आ आइ जाकऽ बुढ़वा गेलै ओकर बच्चा गिराबै लए। आँय, ई नीक काज है? आँय, आ इएह सब लए ने कहै छलियै गे से जर जन बेटी बियाह शादी कऽ देथिन। आँय, आब देखी ने गाँव समाज की करे है नहीं करे, डर जुर्माना करबे करते। आँय, हमरा नहीं बुझाइए जे घर में रहती जते हमर माथा पीत खत होइए। चल कल मुहिया आँय, तोरा डॉक्टरो लग लऽ गेलियौ कहे जे खलास करा के जे हम छुआ छन लऽ लेब। आँय, आ से डॉक्टरो एक्सेप्ट नहीं केलकै, कहलकै पुलिस केस हो जाएगा हमको, हम जिम्मेवारी नहीं लेंगे। चल तू, चल तू घरे पर रही है। सौंसे सबके पता चलि गेल। तोरे खोजै छलियै कत्ता बौआयल घुरै छल। आइ, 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 तोरे खोजै छलियै आइ। तू जे हमरा हमरा हिनकर साथे- आगे देख, हमरा हिनकर साथे ओना कऽ के जे छोड़ि देलह हन से किया? है। तोरा कनिको लाज शरम नहि होया कोनो गतर में? आँय? है, की भेल? पतित कही के निर्लज कही के। है। घर में तऽ बेटी पुतहु के तऽ देखबे करै छा, निहार छा, टाट फाड़ फाड़ के नहाय है, खाय है, सुतै है तऽ। आब बाहरो के बेटी बहिन, बाहरो के बेटी बहिन के तू एना करै छा। लाज शरम तोरा होय है कि नहि? की करिया से की भेलै? की भेलै? आँय? की भेलै? ओकरा जे तू ढीर पेट कऽ के तू छोड़ि देला छोड़ी करी के सैचरी का जे किया? किया? से पहिले बताबऽ। बौआ, हाँ, दुनू आँखि बैस जाय। हाँ, हे हे दिनकर दीनानाथ, हम जे किछु केने हेबै तऽ दुनू आँखि हमरा काज नहि अच्छा, करत। तो छड़ी झूठ बाजै है। झूठ ओकरा जे बाजै। पेट में बच्चा छै ओ बौआ, झूठ छै। सुन ने, ककरो दोसरा संगी चोच में चोच मिलेने हेतौ। एना थोड़ी होइ छै जे दोसरा सही करतै। हाँ, सबटा बात तोरा दिया कहलका, तोरा दिया कहलका, तोरा दिया कहलका जे बुढ़वा वाला पेट छै हमरा। नहि, हमरा आँय? घर में कोनो कोनो कन्या नहि है, बाल बच्चा नहि है, नाती पोता सब भरल भरल घर अछि। हाँ, तऽ फेर तू किया एहन किरदानी केलह? नहि, हम एहन किया कुकराम तू झूठ केलह? झूठ बजै छै। फेर देखा झूठ बजबा बतेब। हाँ, जे सच्चाई छै से तऽ बताइए रहल छियै। कथी सच्चाई बता? अगर नहीं बता तऽ कंठ चाप के मारि देबा, सीधा खत्म कऽ देबा। हाँ, चल हाँ। तू कतऽ? हमरा घर और कतऽ? अरे बाप, तोरा घर जाके हमरा घर चल आवता, फैसला होते दूध के दूध आ पानि के पानि। ई बात सच छै कि झूठ छै ओ छोरी के सामने में हेतै। अरे दूध के पाइने पानि छै बौआ, पाइने पानि छै। हमरा पानि छै तऽ जाय में कोन दिक्कत है? दिक्कत कोन है? कोन दिक्कत है जाय में? चल हमरा घर पर आ की सही छै की झूठ छै ओतऽ पर साबित करब ना। ककरा लग? केकरा लग? हमरा घर पर हमर बाप रहते, हमर बहू रहते, ओ छौरी रहते। अरे लोग देखते तऽ और बदनाम भऽ जेबै तोरे बौआ। हमरा बदनाम हेतै? हमरा तऽ बदनाम भइए गेलै, आब कथी बदनाम? आ तोरा बढ़िआँ से बदनाम करब, ओते पर बढ़िआँ से तोरा चार सा के फाड़बा। चल तू हमरा साथे घर। देख, माथा में तऽ हमरा टेंशन भऽ गेल है। आँय, ई छौरी ने नाक कान कटवा देलकै। गांव घर में जतऽ जाइ छी ओतऽ हमरा लोग चले ला नहीं दैया। कहै छै कि ननद के पेट में बच्चा हो गेलै, पेट में बच्चा हो गेलै, आ तब जाके ई बुढ़वा बुढ़रा गेलै बच्चा अथी करवावे ला। आँय, ओकरा से कोई शादी बियाह करतै? आँय, जा जा घर में जा, कथी कहलकै घर में जा। या की कहै छी कनिया, लऽ गेलियै डॉक्टर वाला, डॉक्टर जे है रिस्पॉन्स नहीं लेलकै, कहलकै कि जे पुलिस केस हो जाएगा हमको, बिना जांच पड़ताल के हम खलास नहीं कर सकते हैं बच्चा को। बाप रे बा, तब की करथिन? आँय, कहने कहने गाँवो घर में भेल जाइ छै। आब हम की करिए, आब हम की करिए? हम तऽ कहै छी कि जब तक अगर बियाह शादी हम ठीक नहीं कहै छै कतौ, तब तक घर से निकले नहीं दिया, घर में बंद कऽ के राखू, ताकि घर गाँव के लोग के पता नहीं लगे के चाही जे एहन काज भेलै है, बुझलियै? बाबूजी दाल भात नहीं छै जे खा के पचा लेते। आँय, पेट में बच्चा छै, आइ निकाल तऽ देखार होय बेटा करते। आँय, आ जे लड़का से जे बियाह शादी कऽ देथिन आ बाद में ओकरा पता चलते तब रखते हिनका बेटी के? आँय, तऽ आब की करबै हम? आब हम की करबै? अपना जनतब तऽ लगलै डॉक्टर लग, लेकिन डॉक्टरो जे है ले ओकर एक्शन नहि लेलकै का आ घुमा देलकै क्लिनिक से। कैला निकलखिन कनका उनका पैसे लेते त देखा बच्चा अथी करवा देथिन, नुकसान कैला नहीं करवा देलखिन। कहल जाए कहल के पुलिस केस में जाना पड़ेगा ये आपको। रे। आए तब आप पुलिस केस में हम जैती। 2 साल पहले जब बियाह कऽ देने रहथिन त ई आइ देखे के दिन नहु न अइती कै, ई नौबत नहु न अइती कै। आँय त सही बात, कहै सही छलनि त बात। कहै छल कि हमर बेटी बड़ा भारी है, हमर बेटी पढ़ैया लिखै त ई मौगी देख कऽ जरैया। आँय तऽ एहिके चलते हम नहि कुछ बजाब, ओकर भेलै ने ओकर क्या रिजल्ट दुआरे? निकलल ने। तें दुआरे चुपचाप रहू, घर के बात है घरे में खत्म करू। केनाहितो एकरा बियाह शादी लगा कऽ हम जे है तोपि कऽ झाँपि कऽ करा दै छी कऽ। हाँ, तऽ ससुराल चलि देखी। जेतै, अहूँ फ्री भऽ जायब, हमहूँ फ्री भऽ जायब। कलंक के पटरी अपना माथा पर नहि हम तऽ राखब। कहै छियनि जकरा घरमे बियाह शादी करथिन ओकरा सबटा बात कहि देथिन जे एना एना धिया पुता है, मन होतै तऽ करतै, नहि मन होतै तऽ नहि करतै, नहि तऽ पता बादमे जाकऽ फेर एकर भोगना भोगे के पड़तनि हिनका। कहली खरास कर दवाई तवाई नहि होइ है? आँय? होइ है तऽ तऽ अहाँ खरीद कऽ आनि कऽ दियौ जे ओ खेतै। हम जेबै तऽ लोक सब की कहतै जे बुढ़वा कहला ओ दवाइ खरीदतै है का? आँय? अच्छा, बच्चा खसाए वाला। हम देखबै, हम अपना माय के फोन कऽ के पूछबै, हर माय से के कोनो दवाई why होतै पता तऽ कहतै तऽ। कहो कनिया हे। हाँ। केनाहितो ओकरा दवाई तवाई खिया कऽ बच्चा खलास करवा दियौ, बियाह शादी कऽ देबै, छुटकारा पा जाब हम हम सब। तऽ ई बात कहै छियै, एकरा माथा नहि काज करतै। जोर जुआन छौड़ा रहिती के तऽ कोई बात नहि, ओकरा से बियाहो शादी कऽ देतै। आ ई बुढ़वा सुरवा से जे प्यार मोहब्बत करकै, ओ खाइ पिए के जकरा पेट में कच्छ भी नहि धरितै, मरि न मरबो नहु न करै वएह लए तऽ हम मरि रहल छी जे दिन मरबो राति। नहु न करै छै। आँय? जहिया से सुनली हन तहिया से हम ठीक से खाना नहि खाइ छी, पानी नहि पियै छी, आ राति दिन ओकरे चिंता में रहै छी पड़ल, आ राति दिन अपने दुनू प्राणी गलल जाइ छियै एकरा टेंशन से। चल बुढ़वा कहीं के, आइ हम तोरा देखै छी। कहाँ गेलै बाबू? हैया देखा, पकड़ के ले जा। कहाँ गेलै छोरी? बेकार में हमरा छोरी घर में कतऽ गेलो? खाना बजा। देने छी अहाँ। बजा छोरी के। हम किछो नहि केलहुँ। आइ दुआरे ई कहै हम यहाँ नहि छी हम। अच्छा, के देख, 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 देख। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप। अरे ना कथी, छोरी के बजा ना, छोरी के बजा, छोरी कतऽ है? ओकरा बजा। अरे धोरा भाई, हम किछु नहि केलहुँ। हाँ, हाँ, यह रास्ता ठीक है आके, यह रास्ता ठीक है। हमरा बुढ़ारी में चाहबै कि हम घिठारी करी तऽ से केना हो? आँय? आइ धरे। पूछियो एकरा से। ई कहै है जे हम नहि कुछो केलियै। मत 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 आइ। लो हाथ पकड़, मत हाथ पकड़ तू। हाथ क्या पकड़, क्या हाथ हाथ तू पकड़? बुढ़बे संगे तू ई रह। हाथ केलही तऽ हाथ के हम पकड़तै। नहि केलियै। क्या अपने करता? पूछ। अपने भऽ गेल है। अपने भऽ गेल अपने भऽ की गेल। कहै? साधु तो है ना हमरा लॉलीपॉप खेली रहा। आँय? आब देखियौ, आब बाग आब देखियौ। तोरे संग रहबो, चल। हाँ जो। बाप रे बाप। जे तोहर जिंदगी बर्बाद केलको तकरे संगे रह। केना केना तोरा राखबो हम? हमरा घर में बाल बच्चा आइ सब है, कनिया आइ। कचरी खाय के मन भेलो रहे। से समझिए तेहन बात करबे ने करतियै। जब जाने छली बहु बेटी छौ ना आ बेटा पुतौ, ताकि सबके समझ में आवे जे तू एहि उम्र में केहन घटिया हरकत कलिया। हाँ। अगर नहीं तू घर में रखली ना तो हरामी चल तोरा जेल में के बंद अरे हम तऽ कनि मनि, हाँ, ला।